अरे लोक आलू नहि रोपै छै। आलू रोपैत कालमे बाप रे बाप ततेक आलू महगा रहै छै, तैयो लोक सब रोपि दै छै। आ देखहक अखन उखाड़ै बेरियामे देखहक कते सस्ता आलू भऽ गेलै। आ सालाके बैठबो नहि केलै आलू, आँय जेहो बैठलै कनि मनि सेहो आब सुगरे कोड़िके खा गेलै। आँय, की हौ चुनालाल भैया? की राजू बौआ, की हाल चाल? बढ़िया बढ़िया बौआ। कतऽ गेल छला? गेल छलियौ आलुए उखाड़ै लए। देखै छी आलू बैठलै नहि, छोटकी छोटकी आलू छलै। पूरा खेतीमे खुनलहुँ तऽ हैया एते आलू भेलै। अतने के भेला? की कहै छै, सुगर सुगर खा गेलै। की कहै छै, बनैया सुगर तऽ परेशान कऽ दैया हमरा सबके। आ आलू तू ढोइ छ, भौजी कहाँ हो? रौ की कहै छै बौआ, रौ ओकरा तऽ नैहर सासुर से फुर्सते नहि रहै, तऽ ओ की हमरा काम काजमे हाथ बटायत। से तऽ देखैत रहै छै ओकरा गाछी में एगो मोटकी मौगी के बोला के सामान सब दैत रहे है। रे उहे मोटकी मौगी ना है कन हमर सरोजनी। तोर सरोजनी? हाँ रे उ की नून तेल पढ़ा के खुआ देलकै हमरा कनिया के, जे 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 कहै है हमरा कनिया के से से करै है। घर के सबटा सामान सब दऽ दऽ के आबि जाइ है कन नैहरा। हो भौजी एतऽ से सामान दे, तऽ तोरा सासू से सामान दे है कि नहीं? हौ बाप के अलहुआ देतै भाई, अपना औकाते नहीं है ओकरा, हमरा की देत? आँय बहिन हीन से लऽ कऽ हरै तक भाई हमरा ओतऽ से जाइया कन, आँय आ ओ हमरा की देत रौ? हे तऽ फेन कनी घर पर ध्यान दह, एना नहि हो कि तोरा बिलटा दो। की कहै छ बौआ? अरे ध्यान तऽ दै छियै, लेकिन तैयो हमरा कहलमे नहि रहैया। जेँ कि घर से बाहर हेबो बौआ कि चलि जेतौ झट से नैहरा। आ तू तऽ बुझिते छी, तू तऽ बुझिते छी कते दूरे हमर सासुर छै। आँय गाछी के ओहि पार हमर सासुर आ गाछी के एहि पार हमर अपन गाँव। आँय ताहिके चलते लगमे बियाह कऽ के पछता रहल छियौ बौआ। तू एना नहि काज करिह, लगमे नहि बियाह करिह, दूरे दरस करिह। हम अभी थोड़बे जे बियाह साला के करबै। जाइतो जाइतो ओकरा समय जाइ पास छौ भऽ भैया? जाय। जाइ छियौ बौआ। ठीक हल। हाँ हाँ बाप रे बाप, देखा तऽ गाँव घर के लोग के तक पता चलि गेलै जे नैहर सासुर करि रहल है हमर कनिया से। बुझह सबटा बिलटा देत ई, तऽ सबटा बिलटा देत। हमरा तऽ किछु नहि पता चलि रहल यऽ केना आब जियब नहि जियब। आँय, जाय दे भाई, भूखो लागि गेल, खानो खायब। हाँ भौजी, कोना कोना फोन केलियै ये? ये पाहुन कतऽ ये दाइ? किया, कोन काम? ये अपन भुसकर वाला घर टूटि गेल है ना। अच्छा। कहलियै कि कनि पाहुन अइते रह तऽ खोजा बाँस लऽ के अइते रह तऽ चार के कनि ऊपर उठा देते रह। धुर जाओ भौजी, केहन बात करै छै, कनिको लाज लिहाज नहि होइ है ये? अगर 9 टा के हमर घर वाला अगर कहीं खोचा बाँस लऽ कऽ चलि आयल तऽ अहींके खोचा बाँस कऽ देत, ये तऽ चार की पाँच गो उठा आदमी के जरूरी है ना, तऽ कहलियै कि से पाहुन अइथिन रह तऽ कनि काज कऽ देते। धुर जाओ, नहि छथिन घर पर उ, हुनका बुते चार उठतै ये। ओ गेल छथिन अपने खेती में आलू उखाड़े। ओ आलू उखाड़े ला गेलखिन हँ? हाँ। गे दैया गे दैया ये दाय, ये कहलो कि 10-15 किलो आलू दऽ देती रह तऽ बड्ड मेहरबानी होइत रह। भौजी केहन बात करै छियै, अखन आलू लऽ कऽ अयबो नहि केलखिन, कते आलू होतै नहि होतै हमरा की पता। आ 10-15 किलो कहै छी दऽ देला। आइये अहाँके ओकरो अथी माया धरम नहि लगे भौजाइ पर? आँय हँ, इमोशनल ब्लैकमेल कर लै छी हमरा अहाँ, जे कहियौ बात करै छी। अच्छा ठीक है, आबऽ दियौ, देखै छियै लऽ कऽ अयतै नहि तऽ लऽ कऽ होतै आब। ठीक छै, लेकिन वएह गाछी लगमे की ठीक फोन कऽ देब हम। ठीक छै, जोहार। आ रखै छी, आबि गेलखिन अपने। मर्दाबा के खटैत खटैत आता गैर फाटि रहल है। आ ई मोबाइल एगो लोलना बाप के जलुआ लऽ लैया आ ओहिमे लागल रहैया 24 घंटा। हाँ, ये तऽ हम की करू, पानि डेंगाबऽ जाउ? हाँ? पानि डेंगाबे जाउ तऽ बात नैहरे करै सासुर छियै। करू ना, नैहरे सासुर करैत रहू। अहाँ केतना से देह झरकत रहै हमरा, देख देख कऽ बात करै छी। लाउ लिया लिया, ई आलू बैठल बहुते बैठल। कनि के भेलै यौ? केनके हेतै, पूरा सुगर सब कोरि के खा गेलै। सुगर? तऽ अहाँके की बुझाइया? आँय? ओ जते बिया रोपलियै ओतबो आलू भेलै, ओतबो आलू नहि भेलै। अच्छा खोलू तऽ देखिए कते कते बैठल छलै कि नहि। ए देखियौ ने, किर्री आलू सब है सब। किर्री? हाँ। से किया या? से किया? ध्यान नहीं देना हबे खेती पर में तऽ होते नहीं किर्री वाला आलू। आब खेती लोक के सब में देखलियै गा। ताकत है। लोक के देखलियै यह यह आलू भेलै यौ। आँय? जब तक खाद पानि ओकरा बढ़िया जकाँ नहि पड़लै तब तक केना भेलै? आँय? आइ काल्हि खेती सब में ताकत कतऽ है? लिअ। की आ देखियौ, देखै गे छियै? माय गे, देखै छियै? छोटे छोटे आलू हैया। पहिले बैठै छलै आलू, या या बैठै से छै। तऽ एते एते आलू के हम तरुआ कोना बनेबै? की करबै तऽ आब इहो नहि उखाड़ि के आनितू तऽ इहो सुगरे खा अच्छा लेतै। ठीक छै लिअ मुँह हाथ धो जाउ आउ खाना पीना बनलै हँ लाउ लाउ हाथ धोइ लै छै लाउ खाना खाना लगाउ अच्छा हँ बुझा लाउ भऽ गेलै बैठू ने बैठू ओतै अहाँ आबै छी लऽ कऽ हम लाउ लाउ ओतै लाउ अतै बैस जाउ पिरिया लऽ के अरे बैठू ने बैठू ला ई मनसा मारि करैत रहै है ई लिअ बैसै लए हम मारि करै छी लगाउ ने लगाउ ने अतै लगाउ ने लिअ हमरा कोनो एगो काम अपने यऽ रहैया हरदम। घरेमे हम लागल रहू माल जाल यऽ सबके देखे पड़त वएह तऽ सबटा काम अहीं करै छी हम कोनो काम कोनो करै छियै नहि तऽ काम जे करतियै ने तऽ हमरा पीठ पर रहितियै ई अच्छा नहि कि मोबाइल में लागल रहितौ नहिरा बात करैत रहितौ बेसी बाजू नहि अहाँ खाली हमरा नहिरा नहिरा कऽ कऽ ताना मारै छी केना ने ताना मारू अरे नीकसँ बैठू ने बैठलो नहि अबै खाइ तो कला मे ओह हम ओते हम निहारे लए जायब नीक जकाँ बैठे लए जायब सबटा काम धंधा हमर छूटि जायत मर्द पुरुष धरफड़ खेलकै अपन भागल काम में कामो करे के है कि नहीं हाँ हे आय आलू के निकाल के चौकी तर में पसारि दियौ नहि तऽ सबटा सड़ि जेतै बोरा में अच्छा पसारि दियौ अच्छा पसारि इएह दै छियै। आलू आब 2 महीना चलबै के है। 2 महीना? हाँ। अच्छा ठीक छै। आब कतऽ से हम खरीद के देब? हाँ गीता कि आलू तऽ 15-20 किलो हेबे है। आँय हाँ एहिमे हम की चौकी तरमे पसारिया की भौजाइके दऽ कऽ अबियै? एक काम करै छी, ई सारा आलू बोरे सुधा उठा कऽ दऽ अबै छी भौजाइके आ मर्दवा जे पूछतै तऽ कभी चोरा कऽ कोइ लऽ गेलै बोरे उठा कऽ। एक नंबर बात है। अरे बहाना मरने कोई सीखो तऽ हमरा सँ। खाइ खाइ अपन लागल है। दालि तालि नहि बनै रे चलो पटवारी सुने है बजतो आकरा की भऽ जाए की करे लगले घर में देखिए ये चला पटवारी मर भाई घर में कहाँ है ये? फेर कतऽ भागि गेल? अतः हमरा खा बुझ आलुओके बोरा नहि है, नहि है चौकी तरमे है। मैं गेलै तऽ गेलै आखिर कतऽ आँय? ओकरा ना कऽ के कहि देलियै से आलू पसारि दियौ चौकी तरमे। ओहो, आब पता चलि गेल। हमरा बुझाइया फेर ई आलू टपबै लए गेल हन नैहरा, गेल हन फेर नैहरा लऽ के आलू। केना जाकऽ सुधरत से नहि जानि। हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया। एकरा केनाहितो सुधारै पड़तै, केनाहितो सुधारै पड़तै, चाहे जन्ना सुधरै।